देलहुँ आब सूद लागत। ई पहिले मनसा बोल दै हमरा छी। सबसँ बात सुनबैया। 6 महीना भऽ गेल ने, तऽ आब सूद लागत। 2 महीनामे हम नहि लेतहुँ सूद, आब सूद लागत। सूद लागत तऽ ठीक छै, जे सूद हैत ने से दऽ देब। हमहूँ सब नहि चोर लोक ककरो बचा लेबै। अहाँके तब हम बिना सूद के देलहुँ। लेकिन दैत काल तऽ हमसब कहने रहियै जे नहि लेब। 10 दिनसँ जे बैसल छियै से अहाँके कहू, बैसैमे अहाँके गाँवोमे रहियै तऽ अहाँके बैसारिए धेने छै, बाहरो गेलियै तऽ बैसारिए धेने यऽ। हँ, महीना दिनमे अहाँ 20 दिन अहाँ काम करै छियै, 15 दिन काम करै छियै, 15 दिन बैसले रहै छियै, से एना कऽ कऽ नहि यऽ चलैवला, बुझलहुँ? एतऽ सभटा सभक कर्जा छै। हँ, मायके श्राद्धमे कर्जा उठेने रहूँ आ से कर्जा सब नहि एखन तक सब नहि। कहिया देबै यौ? मतलब काम निकल गया तो बाबा जी। हाँ हाँ, चलू, राखू अहाँ फोन। भौजी, पैसा केना नहि दै छियै? मम्मी हमरा भेजलक है पैसा ले। यौ, पैसा नहि दै छियै। पाँच बुझलहुँ? हजार लेलियै अहाँ, देखियौ तऽ 6 महीना भऽ गेल। पैसा नहि दै छियै, 6 महीना भऽ गेलै। दू अहाँ महीना ला लेने छलियै। अहाँके तऽ छोड़ू, 5,000 रुपया नेने छियै, 50,000 रुपया नेने छियै ओकर, बुझलहुँ? गिरधरिया के। हँ, तऽ हम कथी हम दोसराके देखब? हम हमर जते ओकर लोन छै- 50,000 रुपया नेने छलियै। मनसाके माय मरि गेलै, नहि छलै किछु, तखन कर्जा उठा कऽ तखन देलियै लऽ कऽ करै लेल। कहिया देबै पैसा? 6-6 महीना भऽ गेल। आब नहि भेलै हँ पैसा, हेतै तऽ दऽ देब, हेतै हँ तऽ दऽ तऽ हँ देब। तऽ एते दिन नहि आब ई मनसा भीख मंगेने पैसा यऽ। कते दिन मानी पैसा एते एते दिन रखबै तऽ पैसा मानी 6-6 महीना नहि होय, 2 महीना नहि देलहुँ आब सूद लागत। ई पहिले बोल मनसा दै हमरा छी। सबसँ बात सुनबैया। 6 महीना भऽ गेल ने, तऽ आब सूद लागत। 2 महीनामे हम नहि लेतहुँ सूद, आब सूद लागत। सूद लागत तऽ ठीक छै, जे सूद हैत ने से दऽ देब। हमहूँ सब नहि चोर लोक ककरो बचा लेबै। अहाँके तब हम बिना सूद के देलहुँ। लेकिन दैत काल तऽ हमसब कहने रहियै जे नहि लेब सूद, हमरा दऽ देब जहिया हैत तहिया। हँ, तऽ हम कथी करू? अखन 2 महीना नहि भेलै हँ, हमरा पहिले बड़का बड़का कर्जा सधबे नहि केलहुँ, अहाँ सब कंठ पर एते एते दिन रखबै तऽ सूद नहि लागत? माने अहाँके कहे 2 महीना 3 महीना कहलहुँ नहि। हमर घर वाला कुपात्र छै तें यौ। गाँवोमे छलै तऽ उएह दशा आ बाहरो गेलै तऽ 15 दिन काम करै छै, 15 दिन बैसल रहै छै। हँ, तऽ जते जल्दी हो, नहि तऽ पैसा दियौ हमरा। पैसा हमरा हैत काम तऽ हम अपने से आबि कऽ अपने से दऽ जायब। हमरो काम है पहिले। अखन- मम्मी भेजलक। अखन नहि यऽ पैसा, अखन नहि दऽ सकै छी। तऽ कहिया देबै हँ? आब जहिया हेतै तहिये देब ने। हम अहाँके फेर नहि, टाइम हमरा दऽ काम दिअ, है। फेर नहि हँ, देब। तऽ एक महीना में हमरा काम है। आ पैसा सूद दियौ। तूद के जे बात कहै छी से एगो रुपैआ सूद नहि देब, बुझलहुँ? हँ, केना नहि? लाइते घड़ी मे बात भऽ गेल छै जे सूद नहि लागत तऽ एकर। कथी अहाँ जहिया देबै तहिया देबै, ओहिया के सूद नहि लागत? आँय? नहि। दू नहि। महीना 3 महीना हँ, लऽ लियौ। 5,000 रुपैआ के अहाँ सूद लेबै? हँ, अहाँ अंबानी बनि जेबै यौ 5,000 के सूद अहाँके लऽ कथी कऽ? 2-3 महीना ला देने सएह छै ने तऽ बिना कहै सूद छी। के आ 6-6 महीना तऽ साल दू साल तीन भर महीना के रखबै। लेल एखन 2 महीना भेल हँ ने? कते कते महीना भेल? 6 महीना भऽ गेल। है, 6 महीना भऽ गेल? अहाँके कहलासँ छओ भऽ गेल? हँ, तऽ अहाँके तऽ यादे नहि रहै। यादे माने 6 महीना भऽ गेल, 2 महीना। चलू, डायरी में देखा दू, लिखने आ छी। डायरी में की अहाँ सब देखा देब? हम सब नहि बुझै छी अहाँ सब लोक नहि बियाह अहाँ तऽ अथी से हँ कते तऽ भूलि बेमानी गेलियै। करै छियै से। 6 महीना भऽ गेल। हँ? कहै छी 2 महीना। हँ। जहिया हैत तहिया दऽ देब, साल साल भरि भऽ गेल, बस बात खतम करू। हँ, सूद तऽ तूद हम नहि लागत। देब। हँ, तऽ सूद देखियौ नहि केना देब एगो रुपैआ। केना नहि सूद दै छी। जतेक खाइ छियै ने ततेक भगवान नीक नहि करता। हँ, तऽ जाउ ने, गलि जायत हमरा नहि नून हँ, जकाँ तऽ बुझलहुँ ने? बेजाय जे मानै सूद खाइ छी, छै ने से हँ। नीमक जकाँ गलि जाइ छै। हँ, तऽ बेजाय बड़का मानै छी। सूद पर पैसा लगा लगा हँ, कऽ बहस अहाँ करै लए सब नहि पैसा फेर अथी लए करै छी। हँ, छियै। केना नहि नहि देब दै छी? एखन सूद पैसा। बड़ा नहि देब हम एखन पैसा सूद।